आ तोरा एते शानदार दोकान में ले जेबो तोरा, एते ब्यूटीफुल दोकान, रहन सहन वातावरण ओहिठिना के। एक गिलास देबही ना नानी याद चले तू। चला ना तऽ पियै छी। चल। चल। जीना अगर जरूरी है तो पीना बहुत जरूरी है। ठीक ना? तऽ ने भैया। तू एरे गेरे ने बुझी रामलाल के की? तोरा कहिया बुझलिया भैया आइ एहन दोकान में लए जेबो, एकटा छै मोटू आ एकटा छै पतलू, आ दुनू टा जे निकलै छै तारी बेचै लए, तारी वाली तारी। हम नहि देबै पियाता। मोटू पतलू दोकान में, हम दै छियै दोसर दोकान में। सुनिया ना, मटका का मटका, पतरका का पतरका। चल न, टेंशन नहीं लेना। भैया खोल के कह ना, नहीं बुझलिए तोहर बात। खोल के ओते देखबी तो अपने दिमागे खुल जेतो, जहाँ एक गिलास देबी दिमाग साफ। चला भैया चला, देखै छी। अरे एक बात बिसरी गेली, पैसा संग में लेने छी ने। पैसा के किया टेंशन लैत? पैसा के हमरा लग कमी लैते कहियो आइ अब तक? से चल फेर ओहिठिना तू ई लड़बड़ सड़बड़ अरे नहि करे भैया लगतै। चलो ना, पहिले भैल पीबे तकर बादे पैसा तैसा के बात करिए मम्मी हमरा जे से। छै ओ सनी देवल के बहिन छियै, एके बेर एना करतै पैसा नहि देबही तऽ ढाई देतो। इने को मिल हम धर्मेंद्र छियै। भैया तोला यह दिक्कत है तोला में हरदम। भौजी। हाँ बुआ, चलि एलियै। दुनिया भौजी गो टुने जकाँ लगै छै गो। तू तऽ कहतलक मोतू पतलू, ओतऽ तऽ मोतू तऽ खाली। कनिए काल में रिजल्ट चलि एतौ, बैठ। बाप रे बाप, भौजी हमरा आरके बहुते औगतायल छी बुझलियै, हमरा आरके फर्स्ट दिए फर्स्ट लेबे चलि जाइत रहबै। गिलास एके ता है। मंगबै छियै बहिन फुचकी, गिलास लेने या। सिनेमा छौ बाहर में पोस्टर, अंदर में। हाँ, ले दीदी। पोस्टर। गिलास ले। और ई केती बोदी? हमर बहिन छियै उ। पेतू ना। चिड़ै नंगहू बहिन छी। अहाँ बेर में भगवान बड़ी नीक से माटि लगेने रह अहाँके, ओकरा बेर में सुति रहल रहे भगवान। भैया एक बेर तेत करक तऽ। जी यस, मार न। ये। ओए मार। हे। हे। ओए गई। अरे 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 अरे, सॉरी में गलती, सॉरी में गलती। ताली। सॉरी में गलती भौजी। Sorry, sorry sorry. में गलती। सॉरी में गलती नहीं होई है। हे ते लिहा। भैया तू डोलते तकरा पागल आदमी देलक। सब केना देह में भिजा दो के देखो त। लोग सब बिना पीले मति गेल छी। रखना। भैया देख ली पूरा पोस्टर। टॉप टॉप के माल तो। पोस्टर देखली? हाँ भैया, पोस्टर तो देखलिए। कहलकै चीरो पर्दा या देखो पोस्टर, ई भेलो पर्दा आ पोस्टर भेलो कोई और। आ सुन न। तै ने भैया। टेस्ट कर टेस्ट। दीदी के और कोनो काम छा? भौजी। बैठू ना। मुस्कान चेहरा पर देत रहियो न। ही। ओना दैतनी भूतनी जोका नहि करू ने। दो दिन नहीं बार गपियो ना, तेल दियो ना। कैला? तीक लगे छै पिए में। ओहन एकर कोनो काम नहीं है। भौजी दियो ना, लेत भर रहल ते। जे ने ने। ओते जे पीबै तऽ चलू सकबै या? रोदी ई तो अखन कुछ नहीं है, एन थो बोतल सात बोतल दोनों भैया मिलकर हम तो पी जाती है। सदियों से मेरे हो, तुम मेरे हो, हम मेरे हो, सदियों से मेरे हो। भाग जा की। जब से देखा ए, आगे तोले कहिया भैया गीत गबै छै। तुमको यारा। मेरे हो सदियों से। धड़कन बोली दिल पुकारा। केकरा दिल पुकारे है छिया? उन जाऊ त। बड़ी थिकले तऽ ना, सिगरेट नहीं रखने छियै। छोट मोट दोकान में कहाँ से रखबै सिगरेट? मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो। तुम अमीर हो, खुश नसीब हो, मरी। मैं गरीब हूँ, बदनसीब हूँ। पी पी के जख्म अपना जीने दो, मुझको पीना है पीने दो, भौजी ये मुझको भौजी जीना कथी है है? जीने दो। ई कोन दिल जले चेकरा के प्यार त्यार के के छोड़ दिल को कोई रे? नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार, बैठ। प्रणाम फेंकना सर, प्रणाम। गोर बेटा, लागै छी बेटा। भौजी। खुश बेटा। रहू। मिमी। दिअ हमरो एक गिलास। ये अले। देख भैया। लेकिन हमरा के बोतल पूरा वाला कखनी कहाँ से पिए छी नहीं भौजी ना भैया वही है लगते नहीं हाँ मुस्कान देन कनी से सब भैया हम्म एक बार पतलू के गग न बजेते बजाबी भौजी कोनो काम नहीं है करब त से बजेबे हमरा पकड़ा कर रे दियो भौजी हम्म हमरा बोतल ले गेलो आब सब चल भैया रुका ना भैया हम अपनो भरखरी एबे के लिए बैठा ना चल जब हाँ आ एकर वाला गिलास से पी लिया अहाँ से पैसा के दिए देते कि अहाँ देबै हम रंग भैया देते ना हम पैसा से न मतलब यो तऽ कते भऽ गेल 7 गो गिलास ए भौजी हमें पैसा से तोल और देबो केना अहाँके जीने की एक तरफ अहाँके एक तरफ पैसा चाहत ना होती हम्म अगर तुम ना होती हम्म अगर तुम ना होते हम्म ए, तो उतना भैया और पिया और पिया गाना गबै तऽ जेते तो उतना भैया पियोते पियाओ ए चुसना नाम से घर हम्म जोड़िए दाम जोड़ो 270 रुपया भेल दी फगना रे हाँ दे भैया। पैसा दे दे से ले दे वैसा भैया और लेबै कनिक कराओ भोजी है तब 2 गिलास आ 3 गिलास तारी में किसे देने रही है नशा बेसी लगिया से आ हमरा देने लगे आँख देखते रही भैया कोन गीत हैया दीवाना दिल हुआ दीवाना एकरा देखो मोहब्बत क्या है अब ये जाना आए बर चुम के रस्म से झूम के ए, तू ना भैया, तू बा। छाने नशा तू बा। टांगड़ा। हे फाटे स्पीकर बंद करू हे अहाँ सन पैसा दू आ जाओ दोसरो गंकी सब अइतै भैया से बात करो भैया पैसा दे ना पैसा तऽ हमरा लगे छै घरे पर रहि गेल पैसा संग में नहीं छै मेरा पैसा ल ले पैसा हमरो लग नहीं छै भैया कथी अब रुकू। पैसा निकालू पहिले पैसा निकालू भैया, ए, हमरा बेसी गे टेंशन फुजकी नहीं। गे पैसा निकालू हमरा पैसा मांगने हाँ गे कथी भेलो पकड़ एकरा मोट काट के पैसा नहीं दे है भौजी, और रुकबा हम पैसा तीनों निकाल से भैया पैसा दे हम चल कत हम आबे आबे पैसा निकालू हमर 200 रुको 270 आ 60 270 80 90 100 300 भैया। 330 रुपया निकालू भैया पैसा दे दो तू दे दो कहलिन पैसा से हमरा पैसा समझ हमरा लगे छै घरे पर पैसा बिसरि नहि गेलियै छै। भैया पैसा नहीं हम तऽ छी निकाली बाहर निकाल हम तो रखन रे ना हमरा ना मानो हमरा ई लागल छी हम भैया संगे आयल हम तनु अपना मुन्ने पीली तऽ अपने बस ने दुनू के बाहर ना हे ए बेसी हमरा भौजी टेंशन नहीं दे काल्हि भोर ले आबि के पैसा तुका देब अहाँके देल नहीं अहाँ के भोर अबिते रहतै पैसा ना कौड़ी रहै छै मुंह उठा के चल आबै से मार्केट में जैसे ना बनबे हाँ किससे ए लाम लाल फेकना के बांध रे भैया हम्म दब कहाँ कली पैसा ली हम दे ना पैसा पीला भैया के बाद हमरा तऽ हमरा भेलै जेबी में पैसा चला भैया लेकिन पैसा छूटि गेलै ए ए ए पैसा का हनम करे अच्छा बात कते बड़का बड़का बजैत रहै छै ए भैया। प्रतिष्ठा जेल में ढेवा दूगो हबे ने प्रतिष्ठा वाला रे ढोल लगे छियै सब बान्ह ए हमरा के नाम ने तोरे बुझले थी कते खराब आदमी थी ए ए ए मटकी मोगी पदर चिनै हमरा हाँ एते खानदानी घर के दिया अच्छा, खानदानी घर के खानदानी। लगै छै बड़का भिखारी पीला के बाद नहीं भिखारियों के हम ने अते छी भाई हम झोली उड़ आयल है कते बड़का बड़का बात बजैत रहै छै राजा महाराजा के बेटा अपनो पी लै छै दोसरो लोग के पिया दै छै तू तो कना रे पैसा से हमरा जे दे भैया पैसा हमरा निकाल। चला जे पैसा चले ने बाद में तकलिए तऽ पैसा नहीं छै लगे कतौ गिर पड़लिए घर पर बितैल गेलिए घरे बिसर गेल केना गिर पड़ले नौटंकी जे करी है ए दऽ देब कल पैसा ए ई सब बुझैत रहै छै हमनी सबके गरीब छियै लेकिन तब ओहि रामलाल फेकना रोज अहिना करै छी अरे हमरा जान में पैसा देखी से देखी दे छै ने छै कि नहीं छै से हम नहीं बुझै छियै जादा तक पैसा एला नहीं होतै ताल तक खोला वाला छी ल न झटनी झटिया माँ दही कसम तू हमर मैसी खोल दे बाबू हमर भाग जाखन केहन के माय पैसा निकाल न पैसा निकाल आदिन से पैसा दो रुपये सब दिन दे दो खोल दे हमरा कोनो जरूरी नहीं है पैसा हाथ में आता तबे कट के गमछी खुलते हम एक बार करे एक बार फोन करू ना हाँ दोकान दोकान ओतबा देबै चलता दोकाने उड़ा देबो हमरा कम ओते बकवास नहि करो एक हाथे पैसा एक हाथे हम लोग खोलि दै छी हम से डॉक्टर के बेटा ई छै गरीब मना के बेटा बुझली बाप रे नेता के बेटा कही नेता के बेटा भौजी एक दिन पैर लऽ एक बेर पैर पकड़ै छै। एक खोल ले। पकड़ दे भैया, पैर पकड़ ले। पैसा है? काल के ना सब पैसा दे। आ काल्हि देबै तब? कल परसू देबो। ओकरो बात में पड़ै छी एहने करके क्या काल्हि भए गेल छै, ओकरो पैसा देबै वाला आदमी लगै छौ। निकाल ना पैसा। ए, मत सुनो। के छै रे? सुनो रे। भैया। ई मटकी मोगी। भैया माल है बहुत मटकी मोगी। ए चुपचाप पैसा निकाल के खुइन देबो अखनी। के बान्हले थिले किया छौ हौ? के थिले? हम बान्हने छी हम। तोरे भैया छियो से। पड़ोसिया छी भैया छियै ना, अपन भैया नहि छियै। अपना पियल किया, हाँ। दोसरो के पिया देलकिया। हाँ। आ ढौआ जाना मकर ढौआ ने काल देब। कथी का बाप के बपौटी है से छोड़ दिए। सुनो। हाँ। अखनी हमरा आर के जहाज में चढ़ल छी, लंदन जा रहल। देखै छी, देखै छी। कहत भैया लंदन की जाइ छै या गाछ में बान्हि के रखने छौ। के कहै छै गाछ रे? तू तऽ पीने छ नहि कुछो बुझै छ। कह तऽ ई नीक काम छियै हन? उधारे जे पिए छ केकरो बिजनेस छियै। सब दिन आबै छै पिए छै, काल्हि दो पैसा, काल्हि दो पैसा, लेकिन दै छै कहियो। छोड़ी के तऽ देह में सभी निकले ना बटर जकाँ उड़ै। अच्छा छोड़ू ओ सबके बात नहि, ओ सब पीने छै ओने अरर बरर बजैत रहतै हन। कते पैसा भेल अहाँके अखनी? 330। 330। अखनी कते के पीलक हन? 330 के अखन पिलकिया। 330। ले बे। अपनो बिल के दोसरो लोग के पियल के तो ओते पैसा नहीं हेता, बाकी के पैसा तो छोड़े दे। हाँ। 330 नहि भेलै, 3 टका 3 रुपया दे दे देगर। आइ कथी ले मारै छी? अहाँके पैसा चाही? पैसा लिअ ना। तू तो करी के बाद चुपे रह। मोगी कहै छै। अच्छा, ठीक छै। छोड़ि गेलौ चिन्है जन रा। मौगी केहन के कहबे, केहन के मौगी कहबे हमरा? मौगी का न कजना का हम बौ। भैया। तोरे सीना चाबी करना। पकड़ू। रखू। ठीक है, पैसा चलि एली। ओकरा हम खोल के लए के जाइ छियै, समझलियै? खोलि दियौ ओकरा। तोरे सीना देख लेबो ए मोटकी, देख लेबो। अब पता छुतिया भैया नहि तोरा आना। तऽ अथिये कऽ अरे देबो। आदमी से पैसा नहीं रहतो तो यमन कहिए मुंह उठा के चल के दीदी चल। कहाँ रे? ए भैया, नीतीश कुमार को फोन लगा दे रे। बाउ हे लगा रे फोन। भैया मोबाइल घर, मोबाइल घरे पर ले गेल छै। दुकान में जरूर भेल मुआ। 2 दिन के अंदर दुकान खाली करवा देब। ठीक है, ठीक है। आराम से चल ना। बदल खसुआ कोन को के दिमाग नाम के चीज नहीं। गरीब दुखिया है, दूगो ढवा कमा है, घर द्वार चलबे केना? हम के पी केना करबै? गए दरू पीवा सब जकरो रोज के काम छै ये। चल पैसा भऽ गेल, चल।